नमस्कार। आइ अपने सबके गूगल सर्च में जे है तेसर अंक लऽ कऽ आबि गेल छी। हम पत्रकार राकेश चौधरी। अपने सब दू गो अंक में जानकारी अपने सबके भेटल। एकटा पहिल जे अंक, ओहि अंक में केना सर्च करबै, खास करके ए एन डी के प्रयोग करके केना सर्च करबै, ओ आर के प्रयोग करके केना सर्च करबै, ओहिके बाद जे कोट से केना सर्च करबै साइट से। ओहिके बाद दोसर अंक में कोट, कोनो अगर फेमस कोट है जे अपने सबके उदाहरण देने छी, ओहिमे I have a dream कहिके जे कोट रहे, के रहे कहने की है ओकर, ओहि विषयमे अपने सब जानकारी लऽ सकै छी केना खोजबै। ओहिके बाद दोसर अंकमे फाइल टाइपके माध्यम से, जेना वर्ड चलबै छी तऽ ओकरा डी डॉक एक्सटेंशन, ओकर जे फाइल टाइप होइ छै डॉट डी ओ सी, अखन जे है से 97 2000 से ऊपरवला सब जते वर्जन सब है 97 से ऊपरवलामे डॉक्स कहिके जे सेहो छै, डी ओ सी एक्स लगै छै, जेना एक्सेलके बनै है पेज मेकर फाइल, ओहिके बाद पावर पॉइंटके फाइल लगा अन्य जे एक्स ओकर जे फाइल टाइप सब है जे प्रोग्राम अहाँ सब चलबै छी तऽ ओ सर्च कऽ सकै छी। आइ तेसरमे आयल छी गूगल स्कॉलर, जे खास करके रिसर्च करऽवला लोक सब, जे खोजी पत्रकारिता करऽवला लोक सब, जे अनुसन्धान अध्ययन अनुसन्धान करऽवला लोक सबके ई बहुत ज्यादा काम लगै छै। गूगल के जे है से स्क्रीन देख रहल छी, अभी स्क्रीन पर गूगल लिखा के आ गेल है। ओहिमे आब स्कॉलर में की होइ छै अपने सबके से देखाय। पहिने तऽ आब गूगल स्कॉलर ओना अथियो कऽ के टाइप कऽ सकै छी, गूगल स्कॉलर सर्च करबै, गूगल के जे है स्कॉलर आबि गेलै, स्कॉलर खोलबै। स्कॉलर खोललाके बाद ये अहाँ देखियौ ऊपर देख सकै छियै scholar dot Google dot com, एनाहितो सर्च करबै तऽ अहाँके आबि सकै छै। विभिन्न एहिमे है ऑप्शन सब, आर्टिकल अबाउट कोविड-19 के बारे में विभिन्न अभी आर्टिकल सब सेहो है, ओहो आर्टिकल अहाँ सब पढ़ि सकै छी। कैम्ब्रिज के कोनो आर्टिकल है कि या प्लैंकेट, नेचर, सीडीसी, विभिन्न जे है आर्टिकल, खास करके एहिमे आर्टिकल सब जे है लाइब्रेरी से भी कनेक्शन या केस लॉ कोनो ओहन है जे खास करके लीगल रिलेटेड अहाँके अध्ययन करऽके है तऽ ओहिमे भी अहाँ अध्ययन कऽ सकै छियै। ओहिमे आर्टिकल जे है हम नेपाल टाइप कऽ के नेपालके देखियौ कते रहलै, earthquake, Himalaya, civil war, education, demographic, agriculture, tourism, culture, economy. हम नेपालके अभी फिलहाल कोविड जे है ओहि पर कोनो आयल है कि नहि आयल है, कोविड कोविड के अपने सर्च करबै, एहि पर नेपालके आर्टिकल सब की केना उपलब्धता कतेक है। आब एहिठाम अहाँ देख सकै छी case Nepal first case of COVID-19 and public health response जे है ओ पढ़ि सकै छी। ई कनिक एकटा जे कहबै अन्तर्राष्ट्रीय स्तरमे जे जायवला चीज सब जे लाइब्रेरी सबमे जे है से राखल जाइ छै, ओहि चीजके जे अध्ययन करऽके लेल काम लगै छै बादमे, ओहन ओहन डॉक्यूमेंट सब अहाँके एहिठाम भेटत। जे डॉक्यूमेंट सकबर अहाँके गूगल सर्चमे करबै नहियो भेट सकै छै, लेकिन एहिमे जाके भेटत। एहिमे आब जेना फर्स्ट केसके बारेमे ई फाइल है, तऽ ई फाइलके अहाँ सर्च करबै तऽ फर्स्ट केसके बारेमे अहाँ जे है नेपालके फर्स्ट केसके आउटब्रेकके बारेमे ओ चीज सब अहाँ एहियो जाके आर्टिकलमे अहाँ पढ़ि सकै छी। आओर ई अयलाके बाद एहिमे से जे है एकटा रिपोर्टिंग करैके क्रममे ई चीज देखलाके बाद एहन जे है से उल्लेख है एहि आर्टिकलमे, एहन ई किसिमके जे फुल वर्जन जे है या पी डी एफ वर्जन है आर्टिकलके पी डी एफ वर्जन एहिठाम अहाँ जे है से एहिठाम देख सकै छी पी डी एफ वर्जन। ओहिके बाद आओर ई नहि कि हम मात्रे नेपालके कोविड-19 देखा रहल छी, आन चीज भी देख सकै छी अहाँ। एहिमे जर्नलिज्म से रिलेटेड भी कोनो जे है से आर्टिकल हइ जे रिसर्च पेपर हइ ओ सब सेहो देख सकै छी एहिठाम। आओर या देखै छी देखा रहल अइ अपने जे हइ एहिमे पढ़ि सकै छी, एहिठाम जाके पढ़ि सकै छी। आओर ई पढ़लाके बाद जे हइ अहाँ जे पढ़बै तऽ एहिमे जे ई चीज देख सकै छियै एहिठाम जे एहिठाम अहाँ एना Nepal first case COVID-19 public health रिस्पॉन्सके बारेमे जे पेपर है, ओ पेपर अहाँ एहिठाम पढ़ि सकै छी। एहन बहुत पेपर पढ़ि सकै छी, बहुत ज्यादा पेपर सब एहिमे रहै छै। ई बहुत जे हइ से महत्वपूर्ण चीज हइ गूगलमे ई खोजऽके, अहाँके ई अध्ययन करऽवलाके लेल। एहिमे सकबर जे हइ से एकटा यूनिकोडमे बहुत कम भेटियो सकैए, लेकिन इंग्लिशमे जे हइ ज्यादा डॉक्यूमेंट सब एहिमे भेटत। अहाँ अध्ययन करबै तऽ अध्ययन करऽमे बहुत आसानी। जेना इएह हइ आम माफीको विश्व अभ्यास र नेपाली भ्रम, ई सब कम रहै छै, लेकिन इंग्लिशके बहुत ज्यादा एहिठाम, बहुत ज्यादा मटेरियल सब एहिठाम अहाँके अध्ययन करै लेल भेट सकै छै। फाइल सब रहै छै पीडीएफ फाइलमे, डॉक्यूमेंट जे ओकर रिसर्च पेपर सब जतऽ या आर्टिकल, बहुत चीज रहै छै एहिमे। ओ अहाँ खोजबै तऽ अहाँके भेट सकैए। आब एहिठाम जे हइ से हम पत्रकारितासँ जुड़ल हेल्थ जर्नलिज्म अहाँके एकटा बीट जे जर्नलिज्मसँ रिलेटेड अहाँ बहुत ज्यादा एहिमे पढ़ि सकै छी। Perceptions, practices and emerging norms, विभिन्न छै, केहन अभ्यास सब हइ या अवधारणाके बारेमे हइ या की भऽ रहल हइ ओकर जे एखन एहिमे आर्टिकल सब अहाँके, बहुत ज्यादा आर्टिकल सब एहिठाम भेट सकै छै। एकरा जे हइ यूनिकोडमे सर्च करके जे हइ से नेपालीमे भी देख सकै छी, नेपालीमे सेहो पढ़ि सकै छी। एहिठाम विभिन्न देखियौ एते चीज हइ। हेल्थ जर्नल जे खोजबै, एहिमे जे रिसर्च पेपर सब जे एहिमे राखल हइ, ओ सर्च कऽ के देत। स्कॉलर बौद्धिक क्षेत्रके जे दस्तावेज सब हइ, जे उत्पादन सब हइ, खास करके रिसर्च पेपर होइ या जर्नलमे कोनो छपायल होतै या कोनो आर्टिकल कतहु छपायल होतै या किताबेमे से जे महत्वपूर्ण चीज सब हइ, ओ चीज एहिठाम अहाँके उपलब्ध भऽ सकैए। अब नेपालके जे हइ से के बारेमे तऽ पहिने हिस्ट्रीके बारेमे अहाँ खोजबै तऽ हिमालय या हिस्ट्रीके बारेमे खोजबै तऽ बहुत ई एहिमे की होइ छै कि इंटरनेशनल राइटर, अन्तर्राष्ट्रीय जे लेखक सब हइ, ओ अहाँके भी एहिमे रहै छै। नेपालसँ भी अगर कोइ एहिमे हइ कोनो अथी केने तऽ जा सकै छै। जेना जे के जे हइ से किताबके बारेमे, हिस्ट्री ऑफ नेपाल जे हइ ओ हइ या डिलाइटके जे हइ से किताब हइ, विभिन्न इंटरनेशनल लेवलमे जे प्रचलित जे हइ, जे 70 जे हइ से पहुँचल चीज सब जे हइ से एहिमे अहाँके भेट सकैए। जे कहियो काल की होइ छै, लाइब्रेरीमे नहि भेटैत रहै छै, लेकिन एहिमे भेट जाइ छै। ताहि लेल एहिके अच्छासँ जते ज्यादा अहाँ अभ्यास करबै, ओते बढ़िआँ रहतै। आओर ई अभ्यास आब अहाँके एहिमे यूनिकोडमे अहाँके मन है कि अभी प्रदेशके बारेमे, तऽ प्रदेशोके बारेमे हम प्रदेश दूसँ जुड़ल कोनो आर्टिकल सब एखन गेल है कि नहि, एहिमे राखल है कि नहि सर्चके लागि, तऽ हम प्रदेश 2के सर्च कऽ रहल छी। देखियौ, प्रदेश 2के जे है 2 हम लिखलियै, लेकिन प्रदेश 2 से रिलेटेड टॉपिक ओहन एहिठाम जे है से अभी नहि देखा पड़ि रहल है प्रोविंसके नहि। आब इंग्लिशमे एक बेर सर्च करै छी। इंग्लिशमे ओहन कोनो अभी स्कॉलरमे पहुँचल हइ कि नहि पहुँचल हइ से एक बेर एहिठाम सर्च कऽ लै छी। सर्च करबै तऽ अहाँके आसानी भऽ जायत बुझऽमे। एक बेर नहि भेलै तऽ दू बेर तीन बेर एहिमे जे हइ से अहाँ सर्च करबै, लिखबै प्रोविंस टू। तखन नेपाल नहि देने छलियै तऽ नेपाल देबै तऽ हमरा बुझाइए आओर चीज सब भी आबि सकै छै। तऽ नेपालके मैप हइ प्रोविंस लेवल सबके, तऽ ई एहि हिसाबसँ अहाँके प्रोविंसके किछु डाटा सब जे हइ से एहिमे दऽ सकै छै। एकरा एक बेर नेपाल धऽ के सर्च करबै, ओहिमे अहाँके कोनो डॉक्यूमेंट सब स्कॉलरमे हइ कि नहि। जेना मधेश आन्दोलन र मधेशको विकास क्रम है, राजेश झाके लिखल नेपाली लोक बलि प्रथाको ई विभिन्न पेपर सब है। एहिठाम भी अहाँ जाके ई बहुत कम आदमी अहाँके बतायत एहि सबके बारेमे। ताहि लेल ई चीजके एकदम बढ़िआँसँ एकदम ध्यान दऽ के एकरा जे हइ से अभ्यास करबै। एहिठाम ई देखबै एनी टाइम एहिमे हइ कि कोनो कहिया कोन सालमे खोजऽके हइ तऽ ओहि हिसाबसँ अहाँ क्रिएट अलर्ट कऽ सकै छी। एहिठाम अलर्टके बारेमे सेहो हम अहाँके कहब, अलर्ट केना क्रिएट करबै। ओहिके बाद अहाँके एकटा आओरो जे बहुत महत्वपूर्ण चीज छै ओकरो बारेमे अहाँ सबके बतायब जे अलर्ट यूज करबे करबै, अलर्ट केना यूज करै छै, केना रहै छै। ओहिके बाद एडवांस सर्च केना करै छै ओहू चीजके बारेमे कहब। ई 5 दिनमे आइ तेसर दिन, 2 दिन आओर अहाँ सबके, आओर ज्यादा नहि, ज्यादासँ ज्यादा 15 मिनट, 10 से 15 मिनट अहाँ सब अभ्यास करबै एहि चीजके घरमे। तऽ हमरा बुझाइए एकटा बहुत बढ़िआँ गूगलमे खोजऽवला आओर ओहिके सदुपयोग करऽवला, उपभोग करऽवला, ओहिसँ बहुत चीज पढ़ऽके मौका अखन लॉकडाउनके समय है आओर चीज जहिया फुर्सत होतै ओहि समयमे अहाँ देख सकै छी। आइके लेल एतबे, नमस्कार। फेर चारिम अङ्क लऽ के उपस्थित होइब, ओहिके बाद पाँचम अङ्क, ताहिके बाद ई सीरीज जे है से अहाँ सबके खतम भऽ जेतै। धन्यवाद। घरमे रहू, सुरक्षित रहू आओर वीडियोके लाइक करब, वीडियो देखब, बढ़िआँ लागत तऽ आओर साथी सबके भी सिफारिश कऽ देबै। कैलाकि एहिके एहि वीडियोके लिंक जे है अहाँके पब्लिक नहि है, ताहि लेल अहाँके लिंके शेयर करय पड़त दोसर साथी सबके, ओना ओ खोजि नहि सकै छै, ताहि लेल लिंक शेयर करबै तऽ बढ़िआँ रहतै। अहाँके अच्छा लागत तऽ लिंक शेयर कऽ देबै। एते बात कहऽ चाहब। नमस्कार।